आकाश झा जी कमेंट करलखिन हँ वैभव सूर्यवंशी के उम्र के ऊपर। उनका कमेंट पढ़ल जाए, यह 14 साल का नहीं है, लोगों को पागल बना रहा है, 22-23 साल से कम का नहीं है। आब हिनका सब की जवाब देल जाए? जे वैभव सूर्यवंशी राइतो राति जे छै, मतलब पूरा हिन्दुस्तानमे बिहारके, मिथिलाके नाम ऊपर कऽ देलकै, समस्तीपुरके नाम ऊपर कऽ देलकै, आओर हुनका हिनकर उम्र पर जे आब केओ नहि बाजि रहल छै। एक से एक दिग्गज, एक से एक वर्ल्ड क्रिकेटके महारथी सब जे छै वैभव सूर्यवंशीके तारीफ पर तारीफ कऽ रहल छै, आ ई बन्दा हुनका 22-23 सालके बता रहल छथिन। पता यऽ आकाश जी, अहाँ की करै छी लाइफमे, नहि करै छी, हमरा नहि पता, लेकिन एहन एहन कमेंट जे होइ छै, नकारात्मक जे कमेंट होइ छै, निगेटिविटीसँ भरल, ओ कतहु ने कतहु अहाँके अपन लाइफमे बहुत पाछू लऽ कऽ चलि जायत। दोसर पर टीका टिप्पणी करनाइ बहुत आसान छै। वैभव सूर्यवंशीके एज जे छै, ओ दुनिया देखे रहल छै। काज देखियौ, पूरा विश्व देख रहल छै। आ मैं एक सेकंडके लेल मानि लै छी, वैभवके जे एज मानि लिअ ओतेक हेबे करतै, तऽ के छलै यौ? ओतेक उम्रमे हम अहाँ की करने छी? कनि एक बेर अपन बारेमे कनि सोचि कऽ देखियौ। ओना वैभवके जे एज छै, ओ दुनिआँके सामने छै। वैभव अहिना गर्दा मचा रहल छथि। हिनका अहाँ सब की जवाब देबऽ चाहै छियै? जवाब दियौ। आओर आकाश जी, हम कहब कनि पॉजिटिव भऽ जाउ आओर समाजमे कनि पॉजिटिव न्यूज जे छै चारू तरफ फैला दियौ। जय मिथिला, जय मैथिली।